पढ़ै छी बौआ रे? हाँ। कथी कथी पढ़ै छी? ए बी सी डी। होइ छै पढ़ाइ? हाँ। पढ़ी तऽ। A B C D E F G H I J K L M N O. पढ़ाबै छै गाय निया तोरा आज पढ़ा लिया, पढ़ी तऽ। क ख ग घ म च स ज झ य ट ठ ड ढ अ। Very good, very good, good good, very good. तोरा एबीसीडी पढ़ा देबा, पढ़ा देबा? नहीं। हम पढ़ा दी, पढ़। A A B B C C Z J. अस्सी में से एक गेलै, की भेलै बुआ रे? डी। वेरी गुड। तोरा कबीर खान नहीं पढ़ाए? कबीर खान का कवि खान का। कानून का। कानून का। पुलिस का खा है नहीं? पुलिस का खा। दरोगा का मार। ओए, मार बना ई सब के लिख दल को। हम। बोले। हाँ। एली जबर अब्बा है ना? एली जबर अब्बा। हम छे बर्तन के अब्बा। हम छे बर्तन के अब्बा। वेरी गुड कई, वेरी गुड। Very good. खड़ा हो, हाँ, खड़ा हो, खड़ा हो। स्टैंड, स्टैंड अप, स्टैंड up. क क क कर क क। कक्कर कक्कर। आ कहर कर काकी। कर सिको काकी। महर्षि कर मुसी। ए, की भऽ रहल छै ई? अपना किछु अबैया? आँ, अपना तऽ लिख लोढ़ा पत्थर छी। तोही छी प्रोफेसर छी। कपड़ा पहिरे के तऽ लूट ढंग अइए ने आ बच्चा के पढ़ाबे ने। साइड रहू। ए बाप रे। ए, किछु देने छलियो रे? इम्हर आ। कपड़ चरुआ न बाल बच्चा के देखतो, न कमानी न धमानी, खाली ई दूरे ऊ दूरे दूर। केहन बढ़िया। ये लिखल रे? हाँ, आ ऊ जे पेंसिल छलै ओ पियरका वाला जे की भेलौ? हरा गेलै। हेरा गेलौ? हाँ। हाँ? हाँ। बंडोलबा कहीं के खरा गेलौ, हेरा गेलौ? हाँ। बैठ तू, बैठ। पगला हा कहीं के रे, बापे जैसन होबे की? हाँ, वही दूर अगर खैनी मांग के खाइ छी, तू अंगने अंगने कभी चाय मांग के हाँ, पीबे। मैं पढ़े मैं नहीं जो करूँ बेटा। का बचन बोल ना मैं। अहाँ चैन से रहू, अहाँ नहीं बाजू बीच में, कोई करम के नहीं छी अहाँ। अपना आप का तू हेमा मालिनी बुझै छी। हेमा ना? मालिनी नहीं छी हेमा मालिनी, लेकिन हमर बाल बच्चा अनपढ़ नहीं रहत आ न रहे दे। बाल बच्चा के तू एरोप्लेन जहाज के ड्राइवर बना देबी ना। आ तऽ देखियौ ने केना नहीं बनाबै छियै। ए ननकी, तू आता, तू सबसे बड़का शैतान है, तू बापे पर जेबे, हमरा मालूम यऽ। नहीं, मैया पे जो बाप को कथी लेते, मैया पे जो। ये जाइयो ना दूरा पर, माल के घुरासा निकालियो ना ने। हम आबै छी धिया पुता कांट करै छौ क्या? एकरा जे बात पिए में मन लगैया, घर में घुसिया के कमानी दवानी किछु है नहीं है। जा ना। तोर बाप कमे काने छौ? हमरा से झगड़ा नहीं करू, जाओ, हमरा बच्चा के पढ़ावे दिया। चो करे में लगे जे केहन न जना अपना से मैट्रिक में 10 बेर फेल भेल छी। अहीं हमरा जानै छी। निकल गेल सरिता के भौजी। ना अहीं जानै छी ना कहै छै की देनी, हम कि दिन 10 बेर फेल भेल छी। पहला दूसरा के मुंह देखले छथि कि न देखले छथि से तऽ भगवाने के। तू खर देखने छी ना पहला के? जा कि हमरा तामा चढ़ाए। ए, पगला है। अरे, आ बड़का पेंसिल जे देने रहिया? शिवम बेटा। ऊ कहै छै हरा गेलै या तू कहै छै शिवम भैया ले लेले। कतऽ छौ? आ शिवम भैया। रे, कतऽ छी रे एकर पेंसिल? हम नहीं लेली। तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? एक तऽ तोरा सबके पढ़े में मन नहीं लगै छौ, आ ऊपर से बाप तोहर पेरने रहैया। कम से कम तू दुनू तऽ आदमी बन। तऽ आइ जाइ छै तऽ कट्टर छोड़ के अबै छै, काल्हि जाइ छै तऽ पेंसिल छोड़ के अबै छै। कतऽ से हेतै? कतऽ से हेतै, बता ने। आ पढ़ै छै भगवाने के नाम से। आ तू तऽ छोड़ छै, कम से कम तोरा तऽ बुद्धि होबऽ के चाही। हाँ, दिमाग नाम के चीज नहीं छोड़े। सबके जड़ तो छै। इम्हर आ, इम्हर आ। तू ऊ बच्चा छै, तू तऽ बड़ छै। हाँ, तोरा देखबा के चाही ना कि बौआ कहाँ, छोट भाई हमर कहाँ पेंसिल छोड़लक, कहाँ कटर छोड़लक, कतऽ ई कापी छोड़लै, कतऽ किताब छोड़लै। तू नहीं देखबै तऽ कोन हम स्कूल में जबो देखे? जबो देखे बोल ना। नहीं जबो ना? हाँ, तोरे ने देखबऽ पड़तौ। हाँ, तऽ दिमाग में बाबुए तऽ की भूसा कसल छौ की? हाँ, क्या लेलिए घूरा रू भनसा में लाओ। तऽ चल से बैसू, का कहली ना, तऽ चल से बैसू। अपना तऽ किछो हेबे ने करै छौ, कहि 15 में से। अरे बापे जकी हेबे, दुनू भाई बापे जकी हेबे। बाप तऽ किछु कहलकौ ने स्कूल के आइ तक में मुँह नहीं। अरे तोरा एकटा प्रश्न पूछे जो, कहि 15 में से 20 के लिए। बाप जकी हेबे तऽ दुनू भाई के मुँह आ देबो, दुनू भाई के मुँह आ देबो। नहीं तऽ पढ़ल लिखल के पढ़तौ, ठीक छौ? आ काल्हि खन से केकरो दुहारी पर अगर गेले, दूरा पर गुल्ली डंडा खेला तऽ समझ जाइए। बन कौन था, बन कौन था, समझ ले। चल ले अपन, जल्दी याद कर। आ तोरा किछो होइ छौ? आ 15 में से 20 के लिए कहि कते बचले? अहाँ तऽ बजबे नहि करू, देह जरै हमर देह में आग। सुन ना, ई मौगी तऽ तोरा गुलाम बना लेने छौ। ई बाल बच्चा के चूर चार के तखन से राखि देलकै हन। बड़ पढ़लाही आयल छौ, लिखलाही आयल छौ, कॉलेज वाली आयल छौ। ही किछु नहि बाजत। हम अपना बच्चा के किछु कर रहल छी, पढ़ल लिखल लेल हम मारै छी। हम हिनका सब जकी मूर्ख चपाट, ई अपना बेटा के मूर्ख चपाट बना के रखले छथि, हम अपना बच्चा के मूर्ख चपाट नहीं बनायब। हम अपना बेटा के हम आदमी बनाबे लेल हम किछु करब। आ तू हम मार के पढ़ाब, मार के पढ़ाब, चाहे हम खुशी से पढ़ाब, लेकिन एकरा सबके पढ़ऽ पड़तै। बाप जकी हम नहीं होबे देबै। बाप रे बाप। आ तऽ तोहर बाप कते तोरा पढ़ा के भेजने छ से तोरा हम नहि देखै छियौ। तू तोरा की आबै है से पहिले कह ने गे। हैं? अपना एबे नहि करे आ बाल बच्चा के तखन से मारि पीट के लोहा के छोड़ तीन जानै छथि कि हमरा की अबै या की न अबै से। बेटा के अबे करै छै तऽ बाल बच्चा, हम घर के काम में बिजी रहै छी तऽ कहाँ कहियो होइ छै कि ललटेम धरा लै छी, लैम्प जला लै छी आ बाल बच्चा के एगो ललटेम पकड़बै धरा छी, के होमवर्क परसू सिखा नहि दै पढ़बै छी या? छी। अहाँ तऽ हमरा सामने से हट जाउ, हमरा लगैया एकटा खून मुँह पे हमरा लहर लहर के चढ़। नहीं, कते कते डोका जकाँ करना छै। हम ही तोरा बाबू के कमेला खाइ छी क्या? कमेलहा खाइ छी। तऽ पढ़ा दे इंजीनियर डॉक्टर की तऽ काम बनाब ना। ने बना। देखबे तऽ करबै, देखबे तऽ करब, बनाबै ना। ई नहीं बाजत बीच में। हम अपना बच्चा के किछु करू, मार के पढ़ाउ चाहे जे जाहि दिन तोरा बियाह में देखै ला घर देखी ला सब गेल रहो, हाँ। आ ताहि दिन जे कहल कहल एबीसीडी आ ताहि दिन तोरा नहि आबो। आब तोरा एबीसीडी आ तोरा एरा लबो बड आबै। हमरा सब किछु आबैया। धिया पुता के लोहेले रहै छै हरदम। हैं? हमरा सब किछु अबैया, हिनका बेटा के किछु नहीं अबै छै। जा हमरा बेटा के समझैहत, हमरा नहीं समझावत। जे हम अपना बेटा के की समझायब? तू तोहर जन्मल छौ, तू मार दही काट दही कुछ कर, बुझली ना? हम अपना बेटा से तऽ सुख पाबि गेल छी आ तोरा बेटा से सुख पायब की पायब? अपना तऽ लोल नमरी ठोल नमरी छै, देखै में तेहने लगै छै आ बाल बच्चा के हरदम चूड़ै पर काटे पड़ै छै। तऽ काट दही मार दही कुछ कर, अपना जन्मल के राख ले। हम हैया जाइ छियौ, बुझली? तू रह। बेटा के जेहन मुख चपन बना के रखले छथि, गाय भैंसी पाल के ओकर पेट भरै छथिन, तेहने हमरा सोचै छथि कि हमहूँ अपना बाल बच्चा के बुढ़ारी में हम गाय भैंसी पाली, अपना बच्चा के हम अथी करी, खैर अथी अथी करी, पेट भरी। ओहन नहीं होबऽ देबै हम कहियो नहीं। हिनका बेटा जैसा हम कहियो नहीं बना देब अपना बच्चा के, चाहे दुख लगन चाहे किछो लगे। अरे बुक कहाँ, बुक कहाँ? हाँ, दुइये टा बुक छै बैग में, की भेलै रे? अरे घर में रखने छै रे, बाज ने रे, कि बापे जाके बंडल बाप हो गेल छै? हम नहीं पढ़ बुआरी, राति भेलै ना। हे भगवान, हे भगवान, रात खेबै नहि भेलै, सब दिन ने? भेलै। खेबै ने? ये तो जाओ ना, बना के धो देल छी, खाऊ है ना। अपने से काटि के खेबा? तो हम दियौ कार के? जाओ, माय से मांग लेब। हम बौआ के पढ़ाबै छी, जाओ। राति भए गेलै, हम आज ई सब से नहीं देखै छै, काल्हि पढ़ जाओ। काल्हि पड़तै? एके दिन में चाहे छी एकरा अथी बना दी, रॉकेट बनवे वाला वैज्ञानिक। अहाँ की 4 दिन में बना देबै से कहू तऽ? हम की बनेबै? की बनाबै बताउ? हमहूँ कुछ- अहाँ अपने जकी, अहाँ अपने जकी। काका हो, की हाल छौ? भैया हो, की हाल छौ? अरे तोरा ई जीवन नाना- जाइए, ये जीवन जाइए। पढ़ल लिखल रहती तऽ ई जीवन नहीं जाइत। तऽ हम तऽ बूढ़ भेलियै, आब आइ एक चलि बाप गेलै। महतारी के होटल में खा रहल छी, कमाए पड़ैत ने तब बुझायत। अहाँ जखन निकम्मा हम अपना भैंस बच्चा के चरबै नहीं तोहर बनायब। नाना जाइ छौ बाध गा। अहाँ जखन निकम्मा हम अपना बेटा के नहीं बनायब। अहाँ जाओ, अरे पढ़ के पढ़। अपने से खेबा। ठीक छौ? आ सुन, कहीं देर बाद और बुक घर में छौ, ठीक हौ? आ उ सबटा ले करके अब बैग में रख लिहा, ठीक हौ? आ काल्हि से केकरो दुहारी पर, केकरो दूरा पर गुल्ली डंटा खेले गेले आइ छौ ननकी, तोरो समझा दै छियौ। नहीं ने जेबे? हाँ? अरे ओकरा कोसा में लटकल नहीं है दुनू टा, एक कतन एक गोड़ा, एक कतन बॉडीगार्ड रे, एक गोटा एक कतन। तोरा मैं का कोई हुलकी मार के नहीं देखो, कोसा में लटक दे। देखी देखिए ना, बच्चा के माथा पर चढ़े नहीं यही मुझौसा मुड़ी मचोरा। अपने तो लिख लड़ा पत्थर छत कि एक अक्षर से भेंट नहीं छे। अब हो गया कहीं के रे मुझौसा। बौआ हमर बड़का टा के आदमी बनतै कि नहि बौआ? आ एने आबा त, आ, एने आबा। नहि पढ़ै छ तऽ ने मारै छियौ की? बच्चा हमर पढ़तै। एने आबा, आ। हम टॉफी रखले छियै, दुनू बेटाके देबै, नया नया कपड़ा खरीद देबै। मन लगा के खाली पढ़िया की पढ़ लिख के बहुत बड़का आदमी बने के बनवा ना। हाँ, अच्छा, मम्मी पापा के ख्वाहिश पूरा करे के की करवा ना? आ इम्हर आ, इम्हर आ, इम्हर आ। अच्छा, ऐसा करा, हम खाना निकाले छी आ तू सब की करा, बस्ता सहित के घर में रखा, हाथ पैर धोला। हम खाना निकाल छी, सब कोई साथे खायब की। हाँ, हमरा दुनू कोई छी चल गेलै कोना नहीं रे। या चल रहू ना। अच्छा, दुनू कोई हमरा गाल में एखन चुम्मा ला, जल्दी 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 सैतला, जल्दी सैतला, खाना निकाल छी। ठीक? ओए यार। ठीक छौ? सैतला, सैतला। ई मोरी मचुरा कैला है सनकल की जाने गेलिए। नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के नंबर 1 चैनल चंदन मिश्रा चैनल, जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबका जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना कऽ सबसँ पहिल आदमी छी ओ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने यऽ। अपने सबका नीक लागा तऽ सब्सक्राइब करू चैनल के, लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कहि कऽ अपने सब लिखै ला, कमेंट करै ला नहि भूलियौ। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध, अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम।